आइ जे हम रेसिपी लऽ कऽ आयल छी से अपने सबके मनपसन्द रेसिपी लऽ कऽ आयल छी। तऽ आइ हम बनेलहुँ पास्ता, लेकिन बहुत ही ईजी तरीकासँ हम आइ बनेलहुँ कुकरमे पास्ता। सबसँ बड़ी बात जे अगर अहाँ पार्टियोमे पास्ता बनबऽ चाहै छी तऽ आरामसँ 10सँ 15 लोगोके लिए बहुत ही ईजी तरीकासँ बना सकै छी। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी। वीडियो देखलाके बाद नीक लागे तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। तऽ चलू वीडियो शुरू कयल जाय। तऽ सबसँ पहिले देख लै छियै पास्ता बनबै लए की की सामग्री चाही। 2 गो टमाटरके लऽ कऽ पहिले छोट छोट काटि लेलहुँ, 2टा प्याजोके साथमे लऽ कऽ चॉप कऽ लेलहुँ हन आ साथमे लेलहुँ बीन्स। एहिठाम लेलहुँ पास्ता। तऽ कोनो कम्पनीके अहाँ पास्ता यूज कऽ सकै छी, कोनो एहन जरूरी नहि छै कि छोट पैघ, कोनो लऽ सकै छी। साथमे हरी मिर्च आओर लहसुनके 10 सँ 15 कली, 1टा गाजरके काटि लेलहुँ हन आओर एतऽ लेलहुँ शिमला मिर्च आओर साथमे कनि मटर। तऽ मटर जे छै से ऑप्शनल छै, अगर एहिमे कोनो सब्जी अहाँके पास नहि आयत, एहन नहि छै जे पास्ता नहि बनि सकै, 1-2टा सब्जी नहियो रहतै तैयो पास्ता आरामसँ बनि सकै छै। तऽ एहिठाम लेलहुँ 2 कप हम लेलहुँ हन पास्ता। तऽ कपसँ या कटोरीसँ मेजरमेंट जरूर कऽ लेब। तऽ चलू एहिठाम तऽ बनेबै हम कुकरमे पास्ता। सबसँ एहि पास्ताके खासियत छै अहाँ कुकरमे बना सकै छी, नहि उबालऽके टेंशन अहाँके बिल्कुल नहि यऽ। लऽ लिअ कुकर आ कुकरमे दऽ देलियै 1 चम्मच नमहर चम्मचसँ लेलियै एहिठाम रिफाइन तेल आ साथमे दऽ देलियै बटर। जहन गर्म भऽ गेलै बटर आ तेल तऽ ओहिमे देलियै लहसुनके पेस्ट बना कऽ दऽ देलियै, 1 चम्मचके कुटि देलियै लहसुनके, ओहिमे हरी मिरचाइ। कनिक लाल भऽ जाय, ब्राउन भऽ जाय तऽ ओहिमे धऽ दियौ प्याज। तऽ प्याज नहि छै जे अहाँ बारीक ही चॉप करबै, अहाँ रफली चॉप कऽ सकै छी। आ प्याजके बहुत ज्यादा पकाबऽके जरूरत नहि छै, सिर्फ कलर हल्का ट्रांसपेरेंट भऽ जाय बस, ओहिसँ ज्यादा एकरा नहि पकायब प्याजके। तऽ एहिठुना प्याज जे छै से 20% पाकि गेलै, कलर चेंज भऽ गेल छै। तऽ चलू ओहिमे धऽ दै छियै टमाटर। तऽ टमाटर देलाके बाद तऽ बुझले जे तुरन्त देबऽ पड़ै छै नमक। एहिसँ की होइ छै टमाटर बहुत ही बढ़िआँसँ सीझै छै। आ कनि कलर लए एहिठाम धऽ दै छियै हल्दी पाउडर आ साथमे लाल मिर्च पाउडर। तऽ ई कश्मीरी लाल मिर्च पाउडर छै, सिर्फ कलर दुआरे हम देलियै, कियाकि हरियर मिरचाइ सेहो हम बहुत देने छियै ताहि दुआरे। आओर इन सबके देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। तऽ आब जे छै से प्याजके तऽ बहुत बढ़िआँसँ पकबऽके नहि रहै, लेकिन टमाटरके बढ़िआँसँ पकाबऽके छै। ओहिसँ तऽ एक तऽ टेस्ट बहुत बढ़िआँ आयत आओर कलर सेहो बढ़िआँ आयत। तऽ चलू पास्ताके एहिठुन ढकि दै छियै, तब तक आगूके तैयारी कऽ लै छियै। तऽ हम लेलियै एहिठाम पास्ता मसाला। तऽ अहाँ कोनो कम्पनीके, जे कम्पनीके अहाँके इजी अवेलेबल हैत, पास्ता मसाला लऽ लेब आ लेलाके बाद हाफ कप पानिमे मिक्स कऽ देबै। तऽ एहिठुन हम 4 सँ 5 गोटेके लेल ई पास्ता बना रहल छी। तऽ हम पूरा के पूरा पैकेट धऽ देलियै, बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। मिक्स केलाके बाद धऽ दै छियै, कियाकि टमाटर ऑलरेडी गलि चुकल छै। देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ दियौ, किछु देर 2 मिनट पका लिअ मसालाके। मसाला पकेलाके बाद आब एहिमे जे छै तब एहिठुना जतेक सब्जी हम काटि कऽ रखने छी से दऽ दै छियै। तऽ सबसँ पहिले देलियै बीन्स, बीन्सके साथमे गाजर आओर शिमला मिर्च। तऽ जतेक सब्जी अहाँके एहिमे ऐड करऽके एहिठुना कऽ सकै छी आ बढ़िआँसँ मिक्स कऽ दियौ। तऽ जब तक सब्जी जे छै से कनि एक रत्ती भुजा रहल छै मसालाके साथमे, तऽ हम पास्ता जे छै से धो कऽ राखि लै छी। पास्ता जे छै जतबा देर पानिमे अहाँ धोबै ओतबा देर पानिमे अहाँ छोड़बै, ओहिसँ बेसी नहि। तुरन्त पानि जे छै से बढ़िआँसँ निकालि देबै। तऽ 2 सँ 3 पानिसँ जरूर धोब। देखै छियै पानि जे छै से व्हाइट व्हाइट देखाइ छै, तऽ ई पानि जे छै से एकदम बढ़िआँ साफ भऽ जेबाक चाही, तब तक धो लेब। धोलाके बाद पास्ता तुरन्त ही यूज कऽ लेब, यानी कि कुकरमे दऽ देबै, नहि तऽ की हैत पास्ता फुलि जेतै तऽ ओ गील भऽ जायत। तऽ दऽ दै छियै कुकरमे आ कुकरमे देलाके बाद बहुत देर पकाबऽके नहि छै, सिर्फ पास्ताके एक बेर मिक्स कऽ देबऽके छै सब्जीके साथमे। बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै एहिठुन। तऽ देखियौ बिल्कुल पानिके यूज नहि केलियै एहिठुन। तऽ आब एहिमे दै छियै नमक। तऽ नमक हम बहुत ही कम देने रहियै, टमाटर सिर्फ गोलक हिसाबसँ। तऽ एहिठुन काला नमक आओर जनरल नमकके मिक्स कऽ कऽ दऽ देलियै आ कनिक दऽ देलियै एहिठुन गोल मिर्च पाउडर। तऽ गोल मिर्च पाउडर जे से ऑप्शनल छै, सब आदमी पसन्द नहि करै छथिन, तऽ अगर टेस्ट पसन्द हैत तखने देबै, नहि तऽ ऑप्शनल छै। आब एहिमे पानिके बारी छै। तऽ एहिठुन देबै टोटल हम 1.5 कप पानि। एहि कपसँ देने रहियै 2 कप पास्ता, तऽ 1.5 कप पानि, यानी कि 2 कटोरीमे 1.5 कटोरी देलियै पानि। तऽ आब जे छै से एहिठुन दऽ देलियै 1 चम्मच बटर। तऽ बटर जरूर देबै, एहिसँ की हैत अहाँके पास्ता जे छै से एक दूसराके खिलल खिलल हैत, चिपकत नहि। आब एहिठुना कुकर बन्द कऽ दियौ आओर 1 सीटी लागऽके इन्तजार करू, बस ओहिसँ ज्यादा नहि। 1 सीटी लागए कि तुरन्त ओहिठुन गैस बन्द कऽ दियौ आ खुदसँ एहिठुन कुकरमे जे छै से गैस रिलीज हुअ दियौ, तखन अहाँ ओहिठुन खोलब। तऽ देखियौ एहिठुन गैस खुदसँ जहन रिलीज भऽ गेलै तऽ हम खोललहुँ ढक्कन। तऽ देखियौ पास्ता जे छै से एकदम एकदम खिलल खिलल बनल है, एक दूसरेमे एकदम बिल्कुल ही चिपकल नहि यऽ आओर सीझ गेल बहुत ही बढ़िआँसँ। अपने सब गोटेके तऽ शायद विश्वास नहि होइत हैत जे एतेक बढ़िआँ कुकरमे बनि सकै छै, लेकिन एक बेर अपने सब गोटे हमरा पर विश्वास कऽ कऽ जरूर ट्राइ करबै। आओर वीडियो देखलाके बाद नहि विश्वास करबै, बनेलाके बाद अगर नीक लागए तकर बादे हमर वीडियोके जे छै से लाइक करब, हमरा चैनलपर अहाँ कमेंट्स कऽ कऽ बतायब जे केहन लागल ई पास्ताके रेसिपी, अपने सबके पसन्द आयल कि नहि। 4 से 5 गोटे अगर घरमे अचानक मेहमान आबि जाइ छै तऽ आब घबरायके जरूरत नहि छै। अहाँ एकदम कूकरमे बनाकऽ पास्ता देखबै, अपने सब गोटेके बहुत पसन्द आयत। अगर पास्ता मसाला नहि यऽ तऽ कोनो बात नहि, मैगी मसाला तऽ हैत। मैगी मसालासँ सेहो बना सकै छी, बहुत बढ़िआँ बनै छै। हम बहुत बेर ट्राइ केने छियै बनाकऽ। बिना ट्राइ केने अहाँके हम कोनो वीडियो जे छै से अहाँके एहिपर अपलोड नहि करै छियै, तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। उम्मीद अइ अपने सबके बहुत पसन्द आयत। गेस्ट जरूर पूछता जे कोन तरहसँ बनेलियै, ई तऽ गारंटी। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। वीडियो नीक लागल है तऽ वीडियोके लाइक कऽ देब। चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। आ वीडियो अगर पसन्द आयल हैत तऽ वीडियोके लाइक करैत जरूर जायब। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे। तब तक लिए बाय बाय।